रे कथी छै उ रे हैं कथी भेल हो वही नहीं छै खाना ये नहीं खाना बनी है ये नहीं खाना बनी है कथी है खाना में से कथी भेलै हैं ने नून के ठेकान है ने तेल के है ने हल्दी के ठेकान है हैं वही खाना खबै खाना तो कते नीक है का है नूनगर ए सब चीज ठीके है हैं रे छौड़ा समझा दे एकरा एकरा सबके खानदान में खाइते नहीं है खाना हमर बापुर का कहियो नहीं है खेलकै आ ने खेतै बाबू एकटा बात कह दूं तो हम तो सब दिन से एहने खाना बनबै छी तान दिन बा अहाँ सबके बड़ नीक लगै छलै खाय में आइ केना अहाँ सब एना करै ए बाबू जो तुम मुंह लगबे बाबू तेरे का हमर बाबू कहते झूठ बात झूठ बात की क्या ठीक है कहीं को एकरा पर छोटका बड़का के लिहाज छै हैं बड़का आदमी एगो बाते कह देतै ए तो हमरा बाबू जरा मुंह लगबे के आय हमर बाबू का हमर बाबू झूठ बाजी के तने कथी खराबी से अहाँ कहै छियै खराब नहीं खराब नहीं तू का कहीं को छोटका बड़का के जे लिहाज छै सही रहतै से सही की कहबी हाँ मुंह में बता दो कथी सही के कथी सही के आय कथी सही के सही है तू सही है आ, हम मार देबो हम सीधे हम सब बात बुझै छी कि अहाँ सब कैला एना करै छी से कथी बुझै छी तो कथी बुझै करै छी के मुंह मुंह लगबे तू मौरो आय मन बढ़ि गेलो ओकर। कथी बुझाय अहाँ सबके बहाना नहीं बुझै छी हम घर से निकाल के लागे अहाँ सब एते करै छी ना ना मार दू काट दू लेकिन एहि घर से हम नहीं जाबे त नहीं जाबे नहीं जेबे नहीं जाबे हम नहीं बेटा तू जा मुंह लगबै छी हम सबके बहाना बुझै छी अहाँ के। बहाना जाइ छी केवल लगा भगा दे घर से हम दोसर बियाह करे ई सपना अहाँके कहियो नहीं पूरा होत देखी छी देखी छी तो तू चल हम चुप लगे चुप लगे तो हे उ गाम वाली भाभी सब नहीं आओ तेकरा सब जोरे फुलबाड़ी में जब बतियात रहो गमाय गमाय ओकरे जोरे बिगड़ल हुई भाभी अहाँ देखले छी सबके झूठ बाजै आ देख लेने छे होइल वाली सब जोरे जे घूमैत रहै छियै भाई हमर सही बात नहीं तो मुंह नहीं बेटा झूठ बाजी के झूठ बाजी के आउरे बे साला हम मार मारे दे मार तैयो आँख में आंसू आले थुर के मार देब त मार दो काट देब त काट दो लेकिन बंद नहीं होते देखबे तू निकल असगर कथी नाटक केना छै रे अड़ोसिया पड़ोसिया देखते सब हंसते लानो द भीतर आ ठीक है बड़ मन बढ़ गेल छोटा सा करिए तैयो नहीं गेल। बुझा बाप के हां हां चुप ले छोड़ दे बेटा मर जतै तऽ समझी की बात है की कहऽ चाहै छी अहाँ? हम कथी कहबै देखिए तऽ रहल छी सामने हमर बेटी कोन एहन गलती केलकै जाहि तरीका से मारलै पूछिए की हो देख कोई जानि बुझ के नहीं मार बुझलक कि नहीं हम सब साँझ में खाइ ले बैसल रहियै सब प्राणी बुझलक कि नहीं तई में खाना में देखलिए नून छै तऽ तेल नहि आ तेल छै तऽ हरदी नहि तही बात ले छौड़ा कहि देलकै तऽ उल्टे ही मुँहे मुँह लागि गेलै आब छौड़ो पर ई भिड़ गेलै एकरा तऽ लाज लिहाज के कोनो बाते नहि छै तही बात में ई दुओ टा के लपड़ धपड़ भऽ गेलै हम दुओ प्राणी आ ओ छोटका छौड़ा सबके मिलके छोड़ा रहल छलियै तैयो ओहि झगड़ा में तऽ बुझले बात छै ने एक दू झापड़ लागि गेलै एतबे बात छै और कोनो बात नहि छै देख रहल छियै ने कथी कहै छथिन एक दू झापड़ लागल है एक दू झापड़ मरला बाद चेहरा बुझा रहल है ने तो झूठ केला बजै छा पिंगला बढ़िया जगह मारि लागल से हमहूँ देखै छी देख हे हमर सब प्राणी घरे में छै बुझलक कि नहि आ सबके सोधा में झगड़ा भेल छै ओहिसे बेसी किछु नहि केने छै कनिया तऽ तोहूँ कैला मुँह लगबैत रहै छा कैला अड़ि जाइ छा हैं कनि सहिए कराबा तऽ नहि होतै काका बात उ नहीं छै खाना पीना वाला खाना पीना के बात एकटा बहाना है ए 5 साल से के खाना बनबी हम ही बनबी छी ना त एते दिन से नूनगर तेलगर नहीं होय छले आई होय है एकरा सबके मन में दोसरे चीज चली वैसे एना करी। तऽ की दोसरे चीज चलै छै तो कहबा तब ने हमसब बुझबै। हिनका सबके तो थाहे है हमरा बच्चा नहीं होई तो ई सब चाही कि एकरा घर से केहू ना के भगा दे ओहि के लेल मारी ही पीटी है कि केहू ना कहीं भागि देती तो हम अपना बेटा के दोसर बियाह करा दी। देखी तो केना सबके सामने झूठ बजै छै आ मान के चलथिन कि एकर बात सचे है एकरा तऽ सचो में धिया पुता नहीं होइ छै हम सब जिंदगी भर ओहने रहू तो हम अपना बेटा के बियाह नहीं कराएब दोसर ओहि खातिर मारे के कोन जरूरी है ई तो सचे है कि एकरा नहीं होते धिया पुता हम अपना बेटा के बियाह करेबे करबे ओहि खातिर रोक लेत हमरा कोनो गोरा। देखलिए ने बात तऽ आबि गेलै ने सामने बच्चा नहीं हुई बच्चा नहीं हुई हम अपना बेटी के तो हम डॉक्टर से देखो नहीं छियै डॉक्टर कोनो गड़बड़ी नहीं बतौलकै और बहुते कारण भऽ सकै है ने हमरा बेटिए में कमी नहीं भऽ सकै आ समधिन जी एकटा बात कान खोलि कऽ सुनि लिअ अहाँ जे कहै छी हम छोड़ि देबै ओहिना अहाँ छोड़ि देबै एते खर्च कऽ कऽ बेटीके बियाह के लिए एते दान दहेज हम अहाँके देली ओ सूद बियाह सहिते हम वसूल लेब आ ओकर बाद कानून में जाकर हेतै अहाँ संगे हम लड़ब मामूली गप है छोड़नाइ शादी विवाह कथी है बालू बालू के खेल है कि जखनी मर्जी तखन कऽ ले आ जखनी मर्जी तखन छोड़ दही। देख देख चढ़ल बढ़ल बा आय घर पर आबि के बेटी के जे एना सनका रहल छै तकर मन बढ़तै कि नहि आ नहि भेलै धिया पुता तक आब की करिए कह तऽ। समझी इहो बात तऽ सहिए कही मानि लिअ आब एकरा बच्चा नहि तऽ दोसर तऽ करै टा पड़तै करती एकरो सबके आब 5-5 बरिस भऽ गेलै बियाह केला आ अखन धरि एकोटा धिया पुता नहि एकरो सबके तऽ सिहनता लागल है ने जे धिया पुता के खेलाबी। दिन राति लोग के ताना सहऽ पड़ैया। तऽ अहाँ की निष्कर्ष निकालै छी से अहीं कहियौ। ओहिमे हम की निष्कर्ष निकालिए हमरा बेटी में कमी कमजोरी रहते तब ना लड़कीए बाँझ होए एहन नहीं भऽ सके लड़को बाँझ होए हम तऽ डॉक्टर से देखू नहीं रहिए अगर नहीं होए ओना तऽ अहू से बढ़िया डॉक्टर छै तऽ दुनू के लऽ चलू दुनू के जे चेक करबबियौ। एना करो ने पिंगला आँय समधी जे कहलकै यऽ जे एक बेर दुनू के चेक करा दै छी बढ़िया डॉक्टर से तो ओ कराबे में तोरा की लगै छौ एक बेर कराइए दह की समझी भेलै ने बात भऽ केना गेलै चेक तऽ करा देबै आइ ढंग से जे मारने हेतै कि बात के एकदम खत्म कऽ देलियै कि ओहू के लेल कुछ सोचबै एहि ढंग से जे मारने है तो गलती अपन स्वीकार करते ने और आई के बाद यह नहीं होते तो उ चीज के गारंटी लिअ पड़तै अपन बेटी के घर में मरे ला नहीं ने छोड़ देबै। समझी ठीके कहै छै आब की करबह से कह। आ हमरा की कहै छै आँय आइ तक हम कहियो हाथ उठलियै ककरो पर अब छौरा सब केलकै तऽ ओकरे से पूछह। छौरा केलकै तऽ ओकरे से पूछी। अरे असगरुआ तू जे एना कऽ के मारने छी एकरा तू अपन गलती मानै छै कि नहि मानै छै आ आइ दिन से नहीं मारबी तकरो गारंटी दिए पड़तै। अयो काका ई मौगी भके हमरा ताना में रखते हमरा सासर में रखते हम चुपचाप रही बैठल आय ई मर्दावा है कि मौगी है हमरा जोरे मुंह लगलकै त हम छोड़ देबै। त एना कऽ के मारतै अरे पति पत्नी में केकरा नहीं होई छै रे ओला की करते धोबी घाट पर लगते फटका मारा एकरा नहीं पूछे के चाही मुंह लगावे लगते बाबू रहे माई रहे हमर भाई रहे आ हमरा जोरे मुंह लगालक एकर मतलब तो फेर मारबी बदमाशी करती तो छोड़ देबै मुंह में ताला मार लेबै हम आ कभी तू बदमाशी कर हमरा मुड़ी पर नचतै। ओ बदमाशी करतौ तब न मारबी करबे करती बदमाशी करबे करतै देखी चलो हम केते थुथुरी से पूछो हमरा बाबू से केकरो बात न मानी घर में मुंह सब हारि के रहू ने तऽ कैला मारतौ। छोड़ दियौ बात के हम बुझि गेली एना बैठा के जे कहली ने वो हम गलती कऽ लेली हम अपन बेटी के लऽ कऽ हम जा रहल छी कानूने हिसाब से हम फरिया लेबै चल बेटी चल। ए ओते नहीं औताउ ने बैसू ने कनिका सब भऽ जेतै अहाँ बैसू ने बैसू की सब प्राणी जेले जावा हैं बौआ रे इसकरुआ की माथा पहाड़ धऽ के बैठल छै रे माफिए मांग लेबै तऽ की हो जेतै थाना साना करे में नीक लगतौ। और के बात घरे में दबा के रख, बुझले कि नहीं? उठ जो, उठ न, माफी मांग ले जो न। अहाँ पर हाथ उठेलियै से गलती भऽ गेलै। आब बदमाशी नहि करब तऽ हमहूँ ने हाथ उठेबै। आब जे भेलै से तऽ भऽ गेलै, आब एहि बात सबके बिसरि जाउ, बुझलियै? आब हमहूँ चलै छी। है समझिए खाना पीना चल हम जाइ छी। होतै से बात तऽ जइयौ हम तऽ हेतै, लए जा जाओ, अहूँ खाना साना देखबै आ जो जो घरे देखिए की भेलो नहि भेलो। चल जे भेलै से भेलै। लू खाओ। मर अहीं सबटा ई काज करल छै। कतऽ गेलै गो महारानी? ए तऽ हम न करबै तऽ के करतै? महारानी के तऽ देखाइ छै काम तऽ चल जाइ छै टूरिया लारे गेलै ओनिये बहरा। सब दिन के यहाँ लीला रहि गेलै। अहाँ से तऽ अहाँके तऽ खाली खाइ से मतलब है ना। ये सुनू ने कथी कहै छी। कथी? कहलियै मन में हमरा एगो बात चलै छल। केहन बात? कहलियै ए बच्चा के चक्कर में जिंदगी भर घरे पे बैसल रहते हैं। बात तऽ ठीके कहै छी अहाँ। की की न कैली अपना सब बच्चा खातिर, आय कोनो कसर छूटल है? हो बाबू, हो भैया के नहीं होई तो भैया के गोली मारे ना, हमर बियाह करा दा। आ देखो केना नहीं तोरा दुनू के हम 9 महीना में बाबा दाई बना दै छियो। हे रे, एगो के कह देलिए बियाह तऽ अभी तक हम पालि रहल छी, आ तू ने कमाइ छै ने खटाइ छै तऽ के पालतू? हम अपने आप के पाल लेबे। हो चुप, तू अपने आप के पालि लेबी। आ एगो तोहर में कनिया? जान पेरा गेल हो आ दोसर में तऽ तरिये में धसि जाए। हाँ, चुपचाप रह, ओना नहि हेतै, कोनो उपाय तऽ लगबऽ पड़तै। रे असगरुआ सुन हमर बात, खाली खैले से दिन ना जा तू घर में रहला से, बुझले कि नहीं बुझले? कथी कहै छै कह न तऽ। कथी कहै छियौ, बाहर कमाई खटाई जो। आइए एगो बात कहू तऽ गांव घर में ना अपना बउआ के दोसर शादी नहीं होय दै छै समाज के लोग। सही बात। आ बाहर जतै आ कुछो करतै, केकरो से सेटिंग मिला लेतै तऽ केकरा कथी पता चले वाला है? सोचियो न कनी। आ मानो मान के चलू सेटिंग मिला के बियाह शादी कर लेलकै आ बाल बच्चा भऽ गेलै तऽ के नहीं आबे देतै घर में, के न ढुके देतै? हाँ, ई बात अहाँ सही कहलियै। आ धिया पुता भऽ जेतै तऽ सरकार कथी करतै? उहो मजबूर भऽ जेतै ने। सुनू ने कथी कहै छी, बात करियौ ने बौआ से, बौओ जाय लागी तऽ रेडिये भऽ गेलै, इहो बात मानिए लेत। असगरुआ यानी सुन, काल्हि सवेरे लत्ता कपड़ा पैक कऽ ले आ चलि जो शहर, बुझली कि नहि? ओने कामो धाम करिहे आ साथी साथी भाई सबके संपर्क में रह के एगो सुंदर लड़की के खोज के शादी कऽ लिहे, बुझली? आ जाबे धिया पुता नहीं हेतौ ताबे तू घर नहीं आबी, आ बुझली? कनियो के संपर्क में रहिए, ई ना कि ओकरा शंका भऽ जाए, ओकरो से बातचीत करैत रहिए। हो बाबू, तोहर सबके बात सुन लियो, माइयो के बात सुन लियो, सोहृदय मने तऽ ई हमरा दोसर बियाह होहू तऽ नहीं ना देतै। हाँ से बात ओही बुझले लागी हो तऽ ने? कहै छियौ। मेन बात की है, छोरा के देखै छी केना बजै छै, एकरा समझाबो ना। रे ई बात जे सुनलही ने, ई बात के अते तक रह दे, कतौ बजिए नहीं। उछले के जरूरत नहीं ज्यादा। देखी ना भैया के दू दू गो आ हमरा एकोटा नहीं। रे, हम कोनो शौक से बियाह करै छी कि मजबूरी में बियाह करै छी? तू गो तो हमरो मजबूरी में करा तू दा। बहला हमरा खेबे ले। देखै छी, देखै छी छोरा के चलते लड़का उठि गेल तू बहन ही छिपा कह। में से। बस। रे बदमाशी देखबी तू, ये नहीं देखै छी केना करिय बेटा। करा तऽ हम की करबै से हम ही करबै।